नमस्कार, अखन हम आयल छी अहाँके बेल्हा और बेल्हा हाई स्कूल पर आयल छी। जेनाकि देख सकै छी अपने सब, पाछाँमे जे छै से बेल्हा हाई स्कूल अछि और एहिठाम अहाँके माँ भगवती के जे छै से बहुत बढ़िआँ जे छै से मंदिर छै, जाहिठाम दुर्गा पूजामे जे छै से बहुत बढ़िआँ प्रोग्रामो होइ छै, जागरण होइ छै। ठीक छै, तऽ मंदिर जे छै से अहाँ सबके देखबै छी, घुमा रहल छी। ई अछि मिथिलांचल के कल, जकरा हिंदी में कहल जाय छै नल, चापाकल। देख रहल छी कते बढ़िया से जे छै से पानि निकले छै। ठीक छै, शहर में तऽ ई सब जे छै से देखनाइ अहाँ के दुर्लभ छै। तऽ आब आगे चलू। और यहाँ के बेल्हा हाई स्कूल अछि, जे कि यहाँ के अमौजा गांव के बाद पड़े छै, मिथिलांचल के बेल्हा गांव। ठीक छै, चौक अछि, एठाम माँ भगवती के मंदिरो छै आ संगे-संग हाई स्कूलो छै। और दुर्गा पूजा में बहुत भव्य जे छै से पूजा के आयोजन होय छै, प्रोग्राम होय छै, दूर-दूर से लोग आवे छै देखे के लेल। देख रहल छी कते बड़ा मैदान छै। तऽ आब जे छै से चलू मंदिर, मंदिर में माँ भगवती के जे छै से दर्शन कऽ लिअ, किएक तऽ माँ भगवती जे छै बहुत बढ़िया से एठाम जे छै से बनाओल गेल अछि, जे कि हमेशा जे छै से रहे छथिन। देख रहल छी माँ भगवती के एकदम श्रृंगार कयल छनि, माँ काली, गणेश जी, लक्ष्मी जी। ठीक छै, सब भगवान के मूर्ति जे छै से तैयार कयल गेल छै और ई अहाँ के परमानेंट जे छै से मूर्ति बनायल गेल छै। ठीक छै, और ए के पाछू में जे छै से किछु भगवान के जे छै से मूर्ति बनायल गेल छै, जे कि बहुत बढ़िया से जे छै से आयल छी माँ भगवती के मंदिर पे। सब देख सकै छी, जेनाकि एहिठाम जे छै से हाई स्कूलो छै साथमे। काफी किछु बदलाव भऽ गेलै अमित जी, बहुत। हमरा तऽ जखन हाई स्कूलमे पढ़ै छलियै ओहि समयमे जे छै से एम्हरका रङ्गते किछु आओर छलैए, आब तऽ पूरे बदलि गेलै। केना छै पान यौ? 8 रुपये। बस बढ़िआँ खिसिया गेल कते लोक, बड पति अहाँ खाइ छियै यौ। राम प्रसाद या पान को खा लिए, लोगों को बताइए कि मिथिलांचल में पान का क्या स्थान है। पान सबसे पहले मिथिलांचल का शान है। पान से खाने के बाद अगर कोई भी काम में आप जाइए शुभ माना जाता है। तो देखियो, पान जे छै मिथिलांचल के पान बड़ा फेमस छै। अगर अपने के मिथिला में घूमे के लेल आबै छी तो पान जरूर खायब, बुझलियै? कियाकि मिथिला के जे छै से पूजा पाठ से लऽ के हर चीज में पान के जे छै से पान जे छै से कोनो नशा प्रकार के चीज नहीं छै, मीठो सब पान। प्रकार के पान छै। मीठो पान खा सकै छी। सब प्रकार के पान छै। नशा के लेल खायब तऽ अलग से पान लगतै, मुँह स्वाद बदलै के लेल खेबै तऽ ओ अलग भेलै, एगो शौक से खेबै तऽ ओ अलग भेलै। आ मिथिलांचल के जे जनरल पान छै ओ कैटेगरी में छै ई सब। अहाँ कोन पान खेबै, मीठा की जर्दा? अहाँ दुनू मिक्स खेलहुँ हँ? दुनू संगम खेलहुँ हँ। हम जर्दा पान खेलहुँ हँ। तऽ पान जे छै से मिथिलाके बड्ड नामी होइ छै। मिथिलांचलमे आबिकऽ पान जरूर खायब, कियाकि मिथिलांचलके जे छै से शान छै।